आँयौ, ई जे रोज माछ आ मुर्गा आ रोज अथी लेल जे घिनबैत रहै छै से हम कतऽसँ खुएबै? सएह ने, अहाँ हमरा ओतेक रुपैआ भेज दै छियै, ताहि दुआरे गेलियै खेनाइ सबके फेक कऽ जे हम मुर्गा खायब, ई खायब। हँ, तऽ हमरा सभमे नहि यऽ पैसा कौड़ी, बुझलहुँ? आ हमरा तऽ नहि हैत अभी ई सब अथी कयल। अपन समझा कऽ, अपन समझाउ भायके, नहि तऽ लऽ जायब तऽ लऽ जाउ। हम अकेले रहब, अकेले रहब, खुश रहब। मोन हैत तऽ बनायब, नहि मोन हैत तऽ नहि बनायब। भुखले रहब आ सुतले रहब। हँ, चलू, ठीक छै, कऽ लेबै बात। ठीक छै। आ जँ आइ नाटक केलक आबि कऽ तऽ आइ देखैत रहू, आइ हम कोन दशा करै छियै से। ठीक छै। सब खाली आँती उठा दै छियै सब टुनकीबा सबके, आ सब टुनकी वला खेबो करैया, घिनेबो केकरा करैया। गाड़ी दै छी? हाँ? ककरा गाड़ी देबै? केकरा गाड़ी दै छी? जे नाको दम केने यऽ तकरा गाड़ी दै छी। नहि तऽ हमरा गाड़ी दै छी? हम हँ, अहाँके दै छी। फेर कह दै छी, गाड़ी मत देल करू। देब नहि तऽ? हँ, खेनाइ ओनाहिते चलि आबै छै ओ मंगनी। कैला खायब? कैला खायब? सएह तऽ, मंगनीमे जे मुर्गा खेनाइ कहै लऽ छी कऽ तऽ लेबे नहि करै है। मुर्गा खाइ हाँ। छी? ककरा दोसर कमाइ पर मुर्गा? हँ, जानू, पैसा नहि दोसर भेजे कमाइ भैया पर पैसा में नहि मुर्गा? भेजे। तऽ पैसा अहीँके मुर्गा खाइ लेल, मटन खाइके लेल? जाउ ने है कमा कऽ तऽ रोज देखियौ। रोज कहै छी लाबे तऽ लेल। कहै छी कमा कऽ देखियौ तऽ। पहिले हम भैया के बोलले छल, भैया तब भेजलक कहाँ दे। सएह तऽ खरीद कहै लेलियै। छी, अपने कमा कऽ देखियौ खाए कऽ, तखन देखै छी कए दिन रोज मुर्गे खाइ छी कि मटने खाइ तऽ छी। भैया जब मुर्गा ला पैसा भेजलक तऽ कैला नहि लेलियै? हैं? मुर्गा लेल पैसा? हम मुर्गे लेल जाति पैसा के रख भेजलियै। लेलियै। तेँ ने 10,000 पाउडर रुपैआ पाउडर मुर्गे सब कीनब। 10,000 रुपैआ भेजने रहै से मुर्गे लेल, जब खूब मुर्गे हम कहै छी कि 10,000 मुर्गा लेल भेजलक, कहलकै छल कि ओहिमे से मांगि लियै भैया भौजी से। रहत तखन ने। अहाँके 15मो दिन हमरा ने लए खेने रहियै रोग जे हाँ केने तऽ रहियै से 15 बिसरि दिन भऽ गेलियै? गेलै, एक दिन नहि होलै। हँ, एक दिन नहि भेलै तऽ कमा कऽ देखियौ ने एक दिन, आ ताहिके बाद अपना कमाइ है कऽ देखियौ। कमाइतू तऽ अहाँके पूछबे नहि करतू। आँय? हँ, तऽ जाउ कमाउ गा, मेना नहि पेट अहाँ कथी चलैवला। मुर्गा ला पैसा देबै या नहि देबै? कतऽसँ आँय? देब? हम चोरी कऽ कऽ देब से कहू ने? नहि देब। हँ, तऽ तांडव मचा के राखि देब। कथीक साथीमे ना तांडव? खायब ना अहाँ खाय मचेबै देब। अहाँके आब हाँ। देखल घरमे तांडव हम मचा दै छी, बुझलहुँ? जते ना भंडार खायब सब ना खाय करै देब, छी। बस। कथी? ककर बापक दम छै? ककर बापक कमाइ छै? हमरा नहि के खाय देब। नौटंकी करे ने, माने तकरा कि तऽ हम चीर कऽ राखि देबै। ककरा बापमे एतेक दम छै? ककरा बाप पर कही से श्राद्ध कऽ देलियै, कथी कऽ फेर देलियै? कह दै छी गाड़ी मत दू। हाँ। देब नहि तऽ गाय दोसरा के गाड़ी किया दै छियै? देबै नहि तऽ जकरा मोन हेतै तकरा देबै। जे हमरा संग करतै तकरा चीर देबै आब, आब चढ़ा देबै एगो खोती पर मे। टुनकी बा सबके, ई टुनकी वाला हमरा, ई हमर घर वाला ये टुनकी बा एक तऽ जे हमरा नहि, खा फेर गेल। कह दै छी अहाँ भाभी, दोसरा के गाड़ी मत दियौ। हँ, तऽ देबै ने गारि? देबै ने? हँ, अहाँ हमरा नाकोदम करैत रहब, हम बर्दाश्त करैत रहब? कथी नाकोदम करै छी हम? सएह कथी तऽ कहै छी। हँ, बर्दाश्त मुर्गा ला करैत पैसा दियौ। रहब। हम नहि कुछो बोलो। मुर्गा से खायब मुर्गा? हँ, रोज खा खा के दालि भात हमरा मन भरि गेल। हँ। हँ, दोसर नहि खायब। तें ने कहै छी, रोज नहि खायब तऽ की खायब? मलगोपा मुर्गा दम बना कऽ? हँ, मुर्गे एहन बीमारी कऽ देब हम हँ, पेट। फेर कह दै छियै एहन बात मत बोलू करू। एहन बात नहि बाजू, नहि बाजू। माने हमरा हमरा धमकी दै हँ, तऽ आइ छियै? घरमे खेनाइए नहि बनेबै। हँ, नहि बना। हम बनेबे नहि नहि करबै बना। आइ रातिमे। केकरा धमकी दै सएह तऽ छियै? कहै छी, आइ रातिमे नहि बनेबै, तकर बाद हँ देखै तऽ छियै नहि हम बनाउ ने। जे कते दिन तक बर्तन अहाँ सब रहै फुटबे छी। करत ने। ककरा बाप मे फुटबे एतेक दम करत। छै? तकरा तऽ हम अथी पर मे उठा देबै, भगवान पर मे चढ़ा देबै। ककरा बाप मे की एतेक दम दै छै बर्तन फोड़तै? प्रेम हँ? से बोलै छी भौजी, हमरा मुर्गा ला दू, मुर्गा ला दू, मुर्गा मुर्गा ला आनि दू। दियन।